सरकारी पार्टी के नेता वएह रवि लामिछाने जखन भोट लेबऽ के रहै कहल जे डोजर चल्यो भने म छाती थाप्छु, सबैलाई पहिले नागरिकता दिइन्छ अनि भनिन्छ। हाँ, वो बहुत गलत रहे, वो सरकार बहुत गलत रहे, लेकिन सुकुम्बासी पर लट्ठी नहीं चलल क्यों? टूट फूट और जुट अखन मधेश प्रदेश के सरकार में देख के भेटत, ओ क्रम अखनो कहबै तऽ जारी अछि। नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन मधेश प्रदेश की जे राजनीतिक अवस्था कहबै तऽ अखन वएह चीज अखन देख के भेटत। एहिठाम अखन विकास होबऽ के चाही, जाहिठाम जनता के आशा अपेक्षा जे छै से अखन एहिठाम विकास देख के चाहै छलै, लेकिन बारम्बार अखन जनता अगर देखै छै तऽ एहिठाम राजनीतिक जे छै से मात्र खाली टूट फूट। आइ मंत्री गठन भेल, जे अब 2-4 महीना जे छै से सरकार बनल ढलल अखन देख के भेटल। एहिठाम सबसँ बड़का कहबै अखन मधेश प्रदेश के जे वर्तमान के अवस्था, तऽ एहिठाम के अवस्था अखन देखलासँ ई लागि रहल अछि जे शायद आब करीबन 1 साल आब मात्र बाकी अछि, लेकिन ओहि अनुसारसँ जे जनता के जे आस जे छै से पूरा नहि हैत। अखनो अखन देखबै तऽ मधेश प्रदेश के जे राजनीतिक अवस्था एखन फेर जे छै से तरंग छायल चुकल अछि। एकटा गर्माहट जे छै से अलग अखन आबि गेल अछि राजनीतिकमे। फेरसँ जे अखन 30 दिनमे के भीतरमे जे छै से एहिठामके मुख्यमंत्री जे नेपाली कांग्रेसके जे नियुक्त भेल छथि कृष्णा यादव, हुनका फेरसँ जे छै से विश्वास के मत लेबटा पड़तनि। आ जखन जनमत पार्टी के जे समर्थन फिर्ता लेलाके बादमे जे छै से अखन ही एकदम अखन चर्चा के विषय जे छै से बनि चुकल अछि। फेरसँ सब गोटाके ध्यान अखन केंद्रित अगर भऽ चुकल छै तऽ अखन मधेश प्रदेश के सरकार प्रति। तऽ देखू, एहिके विषयमे हमसब बातचीत करबाक लेल आइ हमसब निमंत्रणा केने छलियै स्टूडियोमे। हमरा सबके संग छथि आदरणीय रोशन जनकपुरी जी, जे हुनकर पत्रकारिता सेहो हुनकर ई पेशा छलनि, तकर बाद जे साहित्य लेखन सेहो मतलब केने करै छलखिन, अखनो मतलब लेखेटा रहल छथिन। तकर बाद माओवादीके भूमिगत राजनीतिक सेहो केने छथिन, अखन राजनीतिक विश्लेषक छथिन। हुनका संगे हमसब अखन के जे राजनीतिक जे ई अवस्था छै कोन हिसाबसँ ओ सब देख रहल छथिन, पहिले हुनका कार्यक्रममे स्वागत करी तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद, नमस्कार, आ दर्शक सबके सेहो नमस्कार। हम चाहबै जे अपने पृष्ठभूमि कनिक छोट में अपना बारे में जानकारी करा दियौ। हम अपना बारे में? जी। नाम रोशन जनकपुरी अइ, सब जनिते छी। साहित्यसँ बहुत पहिनेसँ धियापुतासँ करीब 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 हमर परिवारे जे रहल से साहित्य आ राजनीतिसँ सचेत परिवार रहल कि ताहि हिसाबसँ पिता छलाह साहित्यकार, तऽ हुनकासँ प्रेरणा भेटल, ओहिमे लगलहुँ। राजनीतिक रूपसँ सेहो अहाँ कहू जे पंचायत विरोधी राजनीतिसँ शुरू कयल, ओहिके बाद की कहै छै बादमे जाकऽ माओवादी राजनीतिमे सेहो भेलहुँ। बीचमे पत्रकारिता सब जनकपुरमे जखन दैनिक पत्रिका सबके शुरुआत भेल रहै, जनकपुर एक्सप्रेस होइ, टुडे होइ, लगायतके पत्रिका सबमे ई केलहुँ। आ ओहिके बाद भूमिगत राजनीतिमे गेलहुँ माओवादीके, फेर अयलहुँ। ओहिके बाद फेर एखन जे छै से कॉलम सब लिख रहल छी विभिन्न पत्र पत्रिका सबमे, किछु राजनीति सम्बन्धी, किछु साहित्य सम्बन्धी, किछु दर्शन सम्बन्धी किताब सब लिख रहल छी। इएह हमर अखन दिनचर्या आ राजनीतिक जे भऽ रहल छै, जनतासँ जुड़ल लोक छी, ताहि दुआरे बहुत किछु रुचि रहबे करैए। अखन सबसँ देखल जाय तऽ मधेश प्रदेशमे विशेष अखन जे अगर कोनो ठामके अगर बात करी तऽ सबसँ विशेष कऽ कऽ जे छै से अखन मधेश प्रदेशके एकटा राजनीतिक अवस्था सब दिन गर्मी रहै। फेरसँ जे छै से अखन सरकार ढलऽके बात अखन उठि चुकल छै, फेरसँ विश्वासके जे छै से मत लेबऽके बात भऽ चुकल छै। तऽ अखन जे एहिके कोना अपने देख रहल छी, कोना मूल्यांकन कऽ रहल छी अपना हिसाबसँ जानकारी प्राप्त। ठीके छै। ओना तऽ हम अहाँ मधेश प्रदेशमे छी, ताहि दुआरे हमरा अहाँके मधेश प्रदेश कनि बेसी नजदीक। ओना सातो प्रदेशमे किछु ने किछु उथल पुथल सब किछु मधेश प्रदेशमे विशेष छै। ई भेलै तकर बात बुझियौ जखन केन्द्रीय राजनीतिमे एकटा चेंज एलै, एकटा उल्लेखनीय बदलाव एलै, एकटा की कहू स्वाभाविक ओकर प्रभाव तऽ होबे करतै। और ई जखन केन्द्रीय राजनीति किछु बदलाव होइ छै तऽ नया नया अवसर सब खुलै छै कि मधेश प्रदेशमे। ओना ओहुना मधेश प्रदेश जहियासँ बनलै तहियासँ एकटा उथल पुथल वाला राजनीति, अनिश्चित राजनीतिके क्रममे चललै। आओर दोसर सबसँ बड़का बात छै कि जखन जनतासँ बेसी निजी स्वार्थके आओर सत्ताके राजनीति जखन होइ छै, कुर्सीके राजनीति जखन होबऽ लगै छै, तहन सब किछु अनिश्चित रहै छै, के केकरा सङ्गे जाइ छै, ई होइत रहलियै। अखन फेर एकटा नया स्पेस जे खुजलियै तऽ फेर देखै छी नया खेल सब शुरू भेलियै। इएह कहि सकै छी। अखनो अपने कॉलेज हम लिख रहल छी, राजनीतिक पर सेहो लिखै छी, अपना विभिन्न चीज मिथिलाके चीजमे सेहो लिखैत, लेकिन विशेष कऽ कऽ अखन राजनीतिके जे ई अखन जे चलि रहल छै, जे अखन ई अवस्था जे राजनीतिके छै, ओहिके लऽ कऽ अखन बहुतेक ज्यादा जे शायद ई अखन जे परिवर्तनके जे चुनाव भेलै, एतेक बड़का जे देशमे परिवर्तन भेलै, कतहु ने कतहु जे एतेक बड़का अहाँके मोमेंट जे छै से चेंज भऽ चुकलै, जेनजी आन्दोलन भेलै, बहुत चीज जड़लै, एहिके बारेमे जेना अखन अपने मतलब केहन ने मतलब लिखऽ चाहबै, अगर लिखऽके बात अगर करै, अखनके राजनीतिके जे अवस्था छै जे अखनो तक एतेक चीज भेलाके बावजूद भी पुरान दल सब अखनो जे छै से अपनेके नहि सुधरऽके क्रममे छै, ओहिपर अखन अपनेके अगर लेखक कहै तऽ कोन हिसाबसँ लिखबै? देखियौ, हमरा जँ कहब केन्द्रीय राजनीतिमे सत्ता सरकारके राजनीतिमे बदलाव तऽ एलियै कि सत्ताके चरित्रमे बदलाव तऽ एलियै, लेकिन जनताके दृष्टिकोणसँ देखलाके बाद स्थिति आओर कने बेसी गम्भीर बुझाइ छै। कि ताहि तरहसँ ई बुझाइ छै जे पहिने हमरा जँ कहब तऽ पहिने धनिक वर्गके एजेंट सब सरकार चला रहल छलियै, कांग्रेस हुए, एमएलए हुए, इवन जे जे संसदीय राजनीतिमे जे जे माओवादी, आब तऽ माओवादी रहि नहि गेलै, नेकपा भऽ गेल छै, कि ओकरो भीतरमे ओकर पुरान एकटा विरासत छै, ओकर क्रांतिकारी विरासत छै, लेकिन अखन जे छै ओहिके भीतरमे सेहो धनिक वर्ग सबके एजेंट सब घुसि गेल छलियै जे लीडरके रूपमे सत्ता चला रहल छलियै। अखन जे अहाँ देखबै कि डायरेक्ट बुझाइ छै जेना धनिक वर्ग अपने सत्ता चला रहल छै, कि 100 से 150 तोला सोना सोनावाला सब आ करोड़ रुपया बैंकमे राखऽवाला सब सीधे सत्तामे छै। एखन कि खुलि कऽ कहै छै कि हमरा लग अइ, तऽ ई कहक तऽ एहि तरहके लोक छै तऽ सत्ताके आ ओकर प्रभाव जे पड़ि रहल छै कि सबसँ बेसी दबावमे जे बनि रहल छै तऽ लोकतंत्र आ गरीब जनता। पहिला लाठी जे सरकारके पड़लै सुकुम्बासी पर पड़लै, पहिले लाठी जे पड़लै से महगी से बढ़लै। सरकार कतहु कतबो महगी बढ़ि जाइ, सरकार एकटा की करै छै कि एकटा रिबेट दऽ कऽ सरकारके एकटा रखै छै कि बरू अपना पर भार लऽ लै छै, जनताके अथी करै छै, कतहु नजर नहि एलै कि ई नजर एलियै। दोसर दिस अहाँ देखबै जे राजनीतिक अधिकार जनताके छलै जे लम्बा पंचायत कालसँ लऽ कऽ अखन तक जे संघर्ष कऽ कऽ जे राजनीतिक दल सब आयल छलियै, राजनीतिक दलसँ बेसी जनता जे आयल छलै, नेपाली जनता जे आयल छलियै, आ ओकरा विद्यार्थीके, मजदूरके, किसानके, अहाँके कर्मचारीके, शिक्षकके जे राजनीतिक संगठनके अधिकार देने छलियै कि एक्चुअली कि ओकरा अनियमितताके नाम पर ओकर राजनीतिक अधिकार रहल। अपने के हिसाबसँ जे ई जे विद्यार्थी संगठन सब छलै ओ रहना चाही? निश्चय निश्चय रहक। अहाँ केना कहि सकै छी? अहाँ नेपालके राजनीतिक बदलावमे हरेक तरहके चाहे ओ किया रहऽके चाही, मतलब किया रह किया रहऽके चाही? विद्यार्थी एकटा सचेत वर्ग छै कि नेपाली जनतामे सचेत वर्ग यदि जनताके राजनीतिमे आगू नहि तऽ के आगू हेतै? कि अहाँ ई एकटा अपना सबके कहावत छै जे की कहै छै कि कथी गुलगुल्ला खायब आ कथी गुलगुल्लासँ परहेज। अहाँ शिक्षामे राजनीति यहाँ लगा रहल छी कि अहाँ स्वयं जाहिके बल पर एलहुँ, ओ विद्यार्थी सब जे राजनीति केलकै तऽ अहाँ सत्तामे एलहुँ। अहाँ अखने जे छै अपना अमेरिकन स्टूडेंट काउंसिल खोलि रहल छी, अहाँ विद्यार्थी संगठित अपना ढङ्ग ये मने यूथ काउंसिल से अहाँ खोलि रहल छी, ओ अहाँके चाही। अहाँ कर्म की कहै छै जे व्यापारीके की कहै छै कि उद्योग वाणिज्य संघ संगठित होबऽके अहाँ अधिकार दै छी, लेकिन मजदूरके अहाँ नहि दै छी। गार्जियनके अहाँ स्वयं राजनीति करै छी अहाँ स्कूलमे कि अहाँ पढ़ा रहल छी राजनीति। अहाँ राजनीतिक अधिकार दैके मतलब की छै कि अहाँ अहाँ ई चाहै छी कि चुप रह, नहि बाज, हम जे चाहै छी से होतै। कि एकटा ताहि दुआरे ई नैरेटिव्स जे सबसँ बड़ा खतरनाक चीज ई छै, ई नैरेटिव्स जे अहाँ ई करियौ ने, शिक्षाके गुणस्तर केना बनल जाय, शिक्षक सब शिक्षा शिक्षक कालमे ओ राज मने की कहै छै कि ओ राजनीतिक दलके नाम पर या संगठनके नाम पर कामसँ भागि रहल छै, ओकरा कार्रवाई अहाँ करू ने। तऽ ओ तऽ राजनीतिक संगठनके अधिकार की छै शिक्षकके चाहे विद्यार्थीके, ओकरा राजनीतिक अधिकार पर या ओकरा जे निज ओकर माने की कहै छै पेशागत स्वार्थ छै ताहि पर यदि राज्य कोनो हस्तक्षेप करै छै या केओ हस्तक्षेप करै छै, ओकरा विरुद्धमे संगठित भऽ कऽ ओ आगू अबै, ई बात पर। दोसर चीज छै कि अहाँ चलू सरकारी रूपसँ अहाँ की कहै छै ओकरा अथी कऽ देबै, अहाँ कहबै जे मजदूर माने की कहै छै जे खुला रूपसँ संगठित नहि भऽ सकैए, लेकिन ओकरा दिमागसँ राजनीति अहाँ निकालि दियौ, वोट तऽ अहाँ लेबे करै छी। तऽ अहाँ नहि देबै, यदि राजनीतिक दायित्व बुझै छै तऽ माने भूमिगत ढङ्गसँ सङ्गठन बनेतै छै ने। तऽ ताहि हिसाबसँ सुकुम्बासी सबके जे अखन जाहि तरीकासँ जे अखन खाली कराओल गेलै, घर तोड़बाक जे अभियान ओ चलखिन, ओहि पर अपने के कहब की छै? हम कहब जे पूरा फासीवादी चरित्र छै कि राज्यके। एहि दुआरे जरूरी छै कि जे सुकुम्बासी ओहिठाम छै एहि देशके नागरिक छै। बहुत हुकुमवासी सेहो देखल गेल, बहुत माने कते 100 मे कते हुकुमवासी हेतै? 2टा 4टा 5टा हेतै। 2टा 4टा 5टा के नाम पर की कहै छै कि अहाँ 95 टाके ओहिठामसँ उठा रहल छियै, तऽ ई छै ने। तऽ ई जेतै कतऽ? अहाँ लिख लिअ, पूरा बागमतीके किनार खाली भऽ जेतै। काल्हिखन कोनो ने कोनो बहाने कोनो धनिकके, कोनो उद्योगपतिके, कोनो धनाढ्यके दऽ देल जेतै, चलू एहिठाम पार्के बना लिअ, एहिठाम तऽ ई बना लिअ। तऽ ई दोसर छै कि अहाँ जिम्मेवार छी। अहाँ ध्यान दियौ, कते बड़का माने धोखाधड़ी छै कि सरकारी पार्टीके नेता वएह रवि नारायण छाने जखन भोट लेबऽ के कहल जे डोजर चल्यो भने म छाती थाप्छु, सबैलाई पहिले नागरिकता दिइन्छ अनि भनिन्छ कि आयु पाछू हटै छै, ओकरा पर चलबै छै कि अहाँ। तऽ एकर मतलब की छै कि अहाँ अहाँके ठीके अहाँ चलब तऽ पहिने ओकर जिम्मेवारी पूर्वक पहिने ओकरा अहाँ माने एकटा माने बड़े तर्कसङ्गत ढङ्गसँ माने जाकऽ ओहिठाम देखतियै के छै सुकुम्बासी, के छै, ओकरा अहाँ छुटियबितियै, कते ओहिठाम छै, ओकरा दोसर ठाम व्यवस्थापन अहाँ कऽ दैतियै। दोसरा दुआरे नहि, अहीँ पसन्द दऽ कऽ आयल छी ने, तऽ अहाँ तऽ तोरा व्यवस्थापन करबौ, तोरा नागरिकता देबौ, तोरा देबौ कहि कऽ, या अहाँ नहि केलक। एहिसँ पहिलको राज्य जे छलै, अहाँ फरक नहि ने कि अहाँ उएह राज्य छी ने। तऽ मतलब एक ई जे अखन जेना सर्वोच्च जे छै से सुकुम्बासीके पक्षमे जे छै से आब अपन घर ठहरा मतलब जे तोड़ऽके बात छलै ओ अपन रोकबा देल गेल छै। हँ। तऽ की मतलब ओतऽ ई चीज गलत केलकै? मतलब अखन जे बालेन सरकार जे गलत जे मतलब निश्चय बालेन सरकार उएह तऽ कहलहुँ जे बालेन सरकारके सबसँ पहिला लाठी गरीबे पर पड़लै कि देशे भरिमे गरीब पर पड़लै कि चल ऐलानी जमीन पर सबके हटेबै। अखन तऽ काठमाण्डूमे सुकुम्बासी देख रहल छी, मधेशमे की हेतै? जखन मुसहर सब जे माने की कहै छै पुश्तो पुस्तासँ जे माने ओ ऐलानी जमीन पर रहि रहल छै, ओ कतऽ जेतै? लेकिन तब कि हुनकर क्रेज जे छै से बढ़िए टा रहल छै ओहि चीजके, जे किछु जे जिनकर घर अखन टूटलै ओ सब अखन पीड़ित छथिन, दुखी छथिन, तऽ बाजि रहल छथिन। लेकिन अगर देखल जाय तऽ अखनो जे छै से हुनका प्रति जे एकटा पॉजिटिव धारणा छै, जे अखन हुनकर चुनावोके समयमे जे एकटा लहर छलै ओ मुँह प्रसिद्ध एकटा बालेन उर्फ बालम मतलब कहि कऽ जखन मध्य प्रदेशके नाम हुनकर उएह तऽ हम कहलहुँ, उएह तऽ कहलहुँ कि ओहिके फेर केना देखै छी? जेना एकटा मतलब व्यक्तिके एहि तरीकासँ किछु करबो करै छथिन तऽ ओहिके पॉजिटिवे लोक लै छै। के लै छै पॉजिटिव? सुन, ओ नरेशन के बनबै छै? ओ नरेशन बनबै छै मीडिया, ओ नरेशन बनबै छै माने की कहै छै ओकर माने एकटा एरिस्टोक्रेट क्लास, धनाढ्य वर्ग, जकरा हितमे ओ काज कऽ रहल छथिन। कि तऽ स्वाभाविक रूपसँ एहि देशमे जे माने ओ जे भी होइ, कतबो नरेशन, लेकिन ई अहाँ तऽ नहि कहि सकै छी। सब तऽ पहिला हिट केकरा पर भेलै? तऽ कि ओ ठीक रहै? आइ माने की कहै छै ओकरा लऽ जाकऽ अहाँ ई कहै छै नहि सबेरे व्यवस्थापन गर्छु। आ देखियौ ओ होल्डिङ सबमे अहाँ जाकऽ देखियौ, लोक थर थर काँपि रहल छै, बच्चा सब अथी भऽ रहल छै, 4टा आत्महत्या करलकै, तैयो अहाँके ई नहि। यदि जिम्मेवार सरकार छी, चलू अहाँ हटा देली कमसँ कम, लेकिन अहाँके छातीमे दुखाके चाही कि 4 गोटे आत्महत्या करलकै कि ओहिके लऽ कऽ अखनो भूखल लोक मरि रहल छै ओहिठाम की? तऽ अहाँके जिम्मेवारी की है? राज्यके जिम्मेवारी की होइ छै कि? तऽ सीधा अर्थ होइ छै ई कारण की भऽ सकै? केला ई अचानक से जे मतलब एहन फैसला? मतलब ठीक छै जे अखन बागमती किनारके ओहिठाम आब भऽ सकैए जे काल्हि बाढ़ि अबै छलै तऽ ओहि कारणसँ खाली कराबऽके ओ अलग एकटा फेज भऽ सकै छै, अथवा ओहिके नीक बनाबऽ सौन्दर्यकरण भऽ सकै, लेकिन ई पूरे हॉल पूरे देशेके जे छै से सुकुम्बासी सबके अचानक से जे खाली कराबऽके जे बात भेलै, ओ क्या ओ डिसीजन मतलब लऽ सकी कारण अपने? देखियौ, हमरा जँ माने हमरा जँ कहबै, सीधा सीधा अर्थ छै कि ई जे राज्य जे छै, अखनके सत्ता जे छै, कि अखनके सत्ताके जे फिलोसॉफिकल जे माने आइ विजन छै, ओ विजन छै धनिक वर्गके राजनीतिके छै कि हरेक जगह अपन जगह बना रहल छै। ओकर जतेक सुविधाके अहाँ देख लियौ, जतेक अखन तक सुविधा देलकै ओ सब धनिक वर्गके भेट रहल छै। कि ओ जगह खाली कराबऽके, देखियौ दुनिया भरिमे ई समस्या, सुकुम्बासीके समस्या नेपालेके जे छै बात नहि छै कि आ अखनेके छै। बाढ़िके तर्क, बाढ़ि एहिसँ पहिनेहो अबै छलियै, एहिसँ पहिनहो लोक व्यवस्थापन करै छलियै। तऽ ई ई जिम्मेवार ई अथी भेलै कि लेकिन खाली कराबऽके सीधा अर्थ यहाँ देखबै, हालाँकि अखने ई कहि देनाइ तऽ बहुत ई हेतै, लेकिन जँ ओ जगह खाली होतै तऽ हेतै ओ जेतै कथी? ओकर सौन्दर्यीकरण हेतै, बुझलियै कि सौन्दर्यीकरणमे नया लोक सब हेतै। अखन 2/3 के सर लगभग सरकार छै, ओ अपन सेटअप एकटा बना रहल छै कि एकटा क्लास बना रहल छै। सब चीजके साइलेंट के इवन अहाँ देखियौ कि संवैधानिक परिषदके निर्णय आनल एखनेके निर्णय तऽ दोसराके कहै छै विषय के तऽ ई सीधा अर्थ छै कि ई राज्य जे छै से, लेकिन छै कि ई जँ ई कहबै कि आइडियोलॉजिकली जँ कहबै कि राजनीतिक सिद्धान्तके हिसाबसँ कहबै तऽ जाहि दिशामे बालन सरकार बढ़ि रहल छै, हो सकै छै काल्हि अपना करेक्शन करै, बढ़िआँ हेतै जे हम मानि बढ़िआँ हेतै जे हम गलती ठहरि जाइ, ई मौका हमरा दी तऽ हम धन्यवाद देबनि काल्हिके। लेकिन अखन जाहि दिशामे ई सरकार बनि रहल छै, दूटा चीज छै। एकटा अनुभवहीनता छै जे मंत्री तकके बाजऽ नहि अबै छै, पत्रकार पूछी तऽ सिर्फ कहै छै no comment, no comment, no comment कहि कऽ चलि जाइ छै, बाजऽ नहि सकै छै कि एक से भेलै कि। दोसर छै कि जे जे एकरा पाछू हैंडल कऽ रहल छै सौंसे सरकारके, ओ ओकरा या तऽ नेपालके माने कि संस्कृति नहि बुझल छै, नहि छै कि। दोसर की कहै छै कि जे दिशा छै एकटा फांसीवादी दिशामे जा रहल छै, फासिस्ट अप्रोचमे जा रहल छै, सिर्फ धनिक पर ओकरा नजरमे छै। काल्हिके दिनमे जे खाली हेतै यदि ओ हमरा हिसाबसँ छै, अहाँके सीधा देख लियौ, हमरा सीधा अर्थ छै कि अखन तक सरकार गरीब वर्गके दुःख देलकै, गरीबके दुःख देतै ओहि अनुसार अपने देख रहल छी भऽ सके नीक कऽ सके भऽ सकै छै तऽ बहुते चीज तऽ कहलहुँ भऽ सकै छै तऽ हम माने अपन अथी बदलि लेब। जेना अपने देखने हेबै ओहि अनुसार सब मतलब हम अहाँ देखियौ एहिसँ पहिलका देखियौ, एहिसँ पहिलका सब चीज एहिसँ पहिलकामे गलते भेलै। आब अखन तऽ नया सरकार छै, पूरा नैरेटिव छै, सब जेना खतम भऽ गेलै, लेकिन अखन तक जाहि जाहि जमीन पर ठाढ़ भऽ कऽ ई सरकार राज्य कऽ रहल छै, ओ काल्हि कहऽवला सबसँ भ्रष्ट सबसँ बेकार जकरा सरकार कहै छै ओकरे निर्माण कयल छै कि जाहिपर माने ओ काज कऽ रहल छै कि निश्चय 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 अखन ओहिपर ओ काज कऽ रहल छै। हँ, ओ बहुत गलत रहै, ओ सरकार बहुत गलत रहै, लेकिन सुकुम्बासी पर लट्ठी नहि चललकै क्यों, ओ माने की कहै अखन माने ओ नहि चललकै अखन अखन। ताहि दुआरे हमरा ई कहू कि माने माने ई कहऽके मतलब छै हम एहि सरकारके अपेक्षामे समाप्त भऽ गेल छै, जे भी सरकार है सरकार सब ओ नीक करो हमर अपेक्षा रहतै कि। लेकिन सबसँ बड़का भयानक बात छै कि माने ई सरकार जे छै जे माने धनिक वर्गके अहाँ कहबै जैसे सुशासनके बात छै कि सुशासनके माने की छै कि जनताके लोकतांत्रिक अधिकारके समाप्त कऽ दियौ, नहि छै कि जतेक विधि विधान छै जे माने संसद चलि रहल छै, संसद बन्द कऽ कऽ अध्यादेशमे जा रहल छै, अहाँके एतेक ताकत नहि अइ कि बिलके अहाँ अथीसँ पास कराबी कि कथी लए, तऽ दूर करबै तऽ समय लगतै अहाँके, ओहि बीचमे बहुते चीज भऽ सकै छै, ताहि दुआरे पहिने अध्यादेशसँ पास करा लिअ तब संसद चलाउ। तऽ ई कथी निश्चय ई बुझियौ ने संवैधानिक प्रावधान सबके मीच कऽ जायके मतलब माने अज्ञानतावश नहि कि योजनाबद्ध किसिमसँ जायके मतलब छै कि अहाँ माने की कहै छै कि डिबेट या संविधानसँ बेसी एकल निर्णय पर जाय कोशिश करै छै। एकल निर्णय पर जायवला कि तऽ डिक्टेटर होइ छै कि फासिस्ट होइ छै। जेना अखन मतलब जे तरीकासँ अखन बालेन सरकार जे अखन निर्णय सब लऽ रहल छथिन, जे तरीकासँ अखन लगभग 1.5 से 2 महीना हुनकर जे भेलनि पदभार ग्रहण केला, ओहि अनुसारसँ यदि अखन अगर अपने देखल जाय तऽ हुनका मतलब काजसँ होइ आ अखन जे ई तरंग देशके जे राजनीतिक अवस्था ओ अपने की मतलब केहन हिसाबसँ? देखियौ हमरा जँ कहब कि नीक प्रचारमे छै एना नीक करबै करबै से कहि गेल नीकके प्रचार छै, सब नैरेटिव्स बना रहल छै। ओ नैरेटिव्सके पाछू कारण की छै कि चुनावमे जाहि तरहसँ एकटा ओवरऑल देशमे एकटा चुनावी प्रचारसँ एकटा नैरेटिव्स क्रिएट भेल, एकटा भाष्य सृजना भेलै जे बालन सरकार सबसँ बढ़िआँ करतै, बेकार भेलै। तऽ ई हैंग ओवर जे छै एखनो चलि रहल छै, लेकिन जे ओ कऽ रहल छै सरकार सिंगल एकटा कोनो एहन एहन नहि कोइ बता सकि रहल छै कि अहाँ कहबै जे सरकार अयलाके बादमे घूसखोरी खतम भेल, ओहिना चलि रहल छै। अहाँ ई कहि सकै छी 100 रुपैआके निर्णय एकटा एलै कि बॉर्डर पर एहिठाम लऽ लिअ, 100 रुपैआके निर्णय भेलै कि 100 रुपैआके निर्णयमे के मारल गेलै? 100 रुपैआके अरे बॉर्डर पर अखनो तस्करी भऽ रहल छै, धड़ाधड़ खुलेआम गाड़ी दौड़ रहल छै, लेकिन मरलै के? 100 रुपैआके चक्करमे जे मरलै जे सामान्य आम आदमी जे बॉर्डरसँ ओहि पार जा रहल छलै तऽ ओकरा माने उहे महे मरलै। तऽ नीक करऽके नाम पर जतेक जतेक नीक करऽके कोशिश कऽ रहल छै कि ओ सब चीज जे छै गरीबेके मारि पड़ि रहल छै कि। तऽ आ ई जिम्मेवारी बोध जाबे तक नहि ताबे तक गरीबाके तऽ धनिक वर्गके राजनीति या तऽ पूँजीपतिके राजनीति या फासिस्टके पॉलिटिक्स हेतै, ई दुएटा हेतै कि। तऽ ताहि हिसाबसँ हम ई कहलहुँ कि माने नैरेटिव माने भाष्यमे प्रचारमे तऽ बहुत बढ़िआँ बहुत बढ़िआँ, लेकिन जमीन पर जे काज भऽ रहल छै कि से अखनो अहाँ देखियौ कि ई संघीयता पर बेर बेर आवाज उठै छै, कखन एकरा खा जाइ छै ठेकान, एकटा प्रचार एकटा जनमि रहल छै। संघीयता जनताके माने खून बहा कऽ जनसंघीयता लायल छै कि देशमे, कि राजनीतिक पहिचानके लड़ाइ लायल छै कि अखनो खुलेआम ओहि संसदमे वही पार्टीके नेता कहै छै नहि संघीयता खारिज करऽ पड़तै, अखनो बाजि रहल छै। केना कहै जे नीक छै? मतलब भविष्य जे तरीका से अखन ई कऽ रहल छथिन देश के कोन हिसाब से अखन मतलब हम रफ्तार अगर रहलै, अगर इएह चीज छै, अगर काज करत रफ्तार तऽ अपने देख लेबै हुनकर। बहुत एहन चीज छै जेना अखने अहाँके निजाम कर्मचारी सब करार वाला खारिजी कराबऽ के बात भेलै, सीमा पर नहि ठीक छै, करार वाला खारिजी ई तऽ कतौ ने कतौ नीक छै ने, जेना जिनका जिनका पास में मतलब गुण छै जे सब चीज सँ ओ मतलब हुनका लगमे डिग्री छै ओ आदमी व्यक्ति नहि छै, लेकिन अखन तक जे भेल छै जे अपने के जे राजनीतिक करऽ वाला व्यक्ति सबके कार्यकर्ता होइत बा घूस लऽ कऽ हुनका सबके नियुक्त कयल गेल, हुनका में मतलब डिग्री भी नहि भऽ कऽ हुनका में क्वालिटी नहि छै, लेकिन तब ओ व्यक्ति जे छै अखन जॉब खा रहल छै, तऽ कतौ हुनकर काज कतौ ने कतौ तऽ ठीक कऽ रहल छै। सरकार के सेटअप के ठीक कऽ लेनाइ की वो अपना हिसाबसँ राज्य सत्ताके माने चूँकि 2/3 के सरकार बनल छै, राज्य सत्ता ओकर छै, तऽ ओ तऽ चाहबे करतै जे अपना ढङ्गसँ राज्य बनाबी। एहिसँ पहिलका जते सेटअप छलियै ओहि सेटअपके करऽके लेल जहाँ जहाँ ओकरा बुझाइ छै कर्मचारी तन्त्रमे हटाबऽके लेल की कहै छै जे करार अखन देख रहल छै ने, अखन करार हटा रहल छै। अहाँ लिख लिअ 5 वर्षके बाद फेर देखिए, 4 वर्षके बाद देखबै कि इएह सरकार करारमे नियुक्त करतै कि। तऽ एहि हिसाबसँ हम ई कहऽ चाहलहुँ कि ओ सेटअप जतेक भऽ रहल छै कि सरकारके चुस्त दुरुस्त करऽके काम ओ छै, लेकिन ओकर माने दिशा जे छै ओकर अखन पहिला मारि जे छै से गरीबे सब पर पड़ि रहल छै, हम से कहऽ चाहै छी। ताहि दुआरे ओकरासँ तिक्तता एहि दुआरे छै, नहि तऽ अपेक्षा केले नहि छलियै, पहिलका ई छलियै ई आबिकऽ नीक काम करै छै एकरे लोक जाय जाय करितै, अखनो जाय जाय उएह कऽ रहल छै जे ओहि वर्गसँ छै कि। अखन जेना देखल जाय जे मध्य प्रदेश के जे सरकार जे मतलब नहि टिकबाक जे कारण मतलब की कहै छै की भऽ सकैए, मतलब जेना देखियौ मध्य जे की मतलब संस्कृत मतलब की जे असफलता कहे की अपने हिसाबसँ लागि रहल किया नहि टिक रहल छै? देखियौ मध्य प्रदेशके सरकारके एकटा तऽ बुझियौ कि एहिसँ पहिने नेपाली राजनीतिके एकटा ई कहियौ जे माने सरकारके वर्ग चेतनाके अभाव छै कि एक राजनीतिक ईमानदारिताके अभाव भेलै कि राजनीतिक पार्टी सबमे राजनीतिक चेतना कम भेलै कि बालन सरकार तऽ योजनाबद्ध ढङ्गसँ माने राजनीतिक चेतनाके समाप्त कऽ देबऽ चाहै छै, लेकिन ओ सब माने की कहै छै जे ओकरो सबके जे पहिलका जे पार्टी सब छै ओकरो हाल मधेशके पार्टीके तऽ देखलियै कि शुरूसँ ही रहलै कि ताना तानके स्थिति, अपनेके स्थिति नहि छै कि सब बेरके ताना तानके गठबन्धनके सरकारके चरित्र तऽ उएह चरित्र छै कि। तऽ ओ तऽ छै सत्ता जनताके राजनीति छै नहि, जतेक जाइ छै ओ चाहै छै जे हम माने की छै हमरा केना अवसर भेटै, तऽ जखन एकटा ओहिपर चलि जाइ छै किछु समय तक ओ टिकै छै ओकर, आ जखने कनिको जगह भेटै छै तऽ फेर ओहिमे घुसियाके कोशिश करै छै, घीचा तानके राजनीति छै, सएह छै कि एहिठाम। जेना अखन अचानक सँ जनमत जे छै से फेरसँ अपन मत अथी जे सहमति छलखिन हेँ किया ओ फिरता मतलब लऽ एलखिन हेँ अखन ओहिके कारणसँ, तऽ ई बीच बीचमे जे ई जे होइ छै अपनेके एकटा मतलब एक पार्टी जखन मतलब समर्थन केलक फेर दोसर फिरता मतलब केलक, एहिके कारणसँ कतेक बड़का असर पड़ि रहल छै विशेष कऽ कऽ? स्वाभाविक प्रदेशमे विकास नहि होबऽके कारणे है छै कि माने एकटा स्थिर राजनीतिके माने की कहै छै कमी, गठबन्धन सरकारके निरन्तरता, कोनो एकटा पार्टी माने की कहै छै कि माने पहिले बहुत स्पष्ट बहुमत लऽ कऽ सरकार बनेने तऽ अपना ढङ्गसँ होइतै कि ऐसे ने बैलेंस सरकार माने नीक करतै तऽ ओकरा जस देतै आ खराब करतै तऽ अपजस जेना दऽ रहल छै ने, तऽ अहूठाम तऽ ओ छै कि। लेकिन गठबन्धन सरकार छै तऽ ओकरा सुविधा छै जे खाय लए सब खाइ छै, एक दोसरके मूड़ी पर थोपलक, कांग्रेस कहलक एमाले के कारण नहि भेलौ, एमाले कहलक कि माओवादीके कारण नहि भेलौ, माओवादी कहलक जनमतके कारण नहि भेलौ, या ई कारण ई जे छै ने छै तऽ ई एकटा गठबन्धन सरकारके अवसरवादी चरित्र छै कि ताहिके कारण छै दूटा भऽ गेल कि। आ तेसर जे छै से तऽ एकटा दलाल पूँजीपति वर्ग छै देशमे कि ओ जे भी सत्तामे छै ओकरा चारू कात घुसै छै, गठबन्धन सरकारमे तऽ आरो घुसै छै कि अपना हिसाबसँ ओकरा खेलेलक, नेता सबके खुएलक पिएलक, अपना ढङ्गके पॉलिसी सब डेवलप करलक, पास करलक ओहिठामसँ, आब हित लेलक। आम जनता जहिनाके तहिना रहै छै, आम जनता पिछलगी तऽ अपना अपना ओहिठाम कहब जे छै ओ कहै छै ने जे महाजनो गता तेन पन्था, माने महाजन जतऽ जतऽ जाइ छै महाजन माने ओहिसँ श्रेष्ठ आदमी ओकरा पाछु पड़ै। तऽ जनता देखै छै कि ओकर जे महाजन जे एहिठाम छै तऽ इएह राजनीतिक पार्टीके नेता सब छै, तऽ जतऽ जतऽ जाइ छै ओते ओते जय जय करै छै। तऽ आब धोखा खाइ छै तऽ फेर गारि पड़ै छै, फेर नया महाजन चलि अबै छै, ओहो ओहिना ओकरा दौड़बै छै। तऽ ई जे छै ने, एहि सबके कारण जे छै से ई ई नहि भऽ रहल छै। अखुनका जे राजनीतिके जे अखन जे व्यक्तित्व सब कऽ रहल छथिन, अपने एकटा राजनीति कऽ कऽ सेहो आयल छी, तऽ अखनके जे राजनीतिक छै ओ राजनीतिक वास्तवमे ई जनताके राजनीति छै, ई निस्वार्थ राजनीति छै कि कहीं तऽ सत्ता मोहके राजनीति भऽ रहल छै अखन? एकरा एकरा अहाँ देखियौ कि जँ हमरा की कहै छै राजनीतिमे वर्गके महत्व रखै छै, वर्गीय हिसाबसँ कहबी तऽ हमसब एकटा सौंसे देशेके एखनके जे राजनीति छै ओ एकटा पूँजीवादी अधिनायकत्वके राजनीति छै। कि हम तऽ वर्गीय राजनीतिके आयल लोक छी, हम तऽ जनै छी कि हम चाहै छियै एहि देशमे माने ई छै बहुसंख्यक गरीब छै कि जाबे तक सत्तामे बहुसंख्यक गरीबके पहुँचैके स्पष्ट ढङ्गसँ संविधान व्यवस्था नहि हेतै ताबे तक एहि तरहके राजनीति होइत रहतै। कि कखनो पूँजीपति सब, कखनो पूँजीपतिके एजेंट सब, तऽ उएह पूँजीपतिके एजेंट सब राजनीति करै छै। आ गठबंधनके सरकार चलाबऽके पाछू उएह माने पूँजीपति वर्ग सब काज करै छै। हमेशा गठबंधन सरकार रहै, कैसे कि कुर्सी असुरक्षित रहै, हमरा माने माने हमरा हितमे हम सबके खेलबैत रहै कि ई पॉलिटिक्समे। ताहि दुआरे ई छै, हम बुझै छी कि ताहि दुआरे की कहै छै कि जनताके तऽ ओहि हिसाबसँ सोचऽ पड़तै कि से छै। जेना अखन ई बारम्बार जे मुख्यमंत्री मतलब विश्वासके मत जे अखन लेबऽ पड़ि रहल छै, जेना विगतके जे मुख्यमंत्री सबके अवस्था एलै विश्वासके मत दिनमे जाकऽ तकर बाद आकाश राजीनामा नहि दऽ कऽ तकर बाद टोकने छथिन, ताहि कारणसँ अखन ई अवस्था मतलब आयल छै। एकरा मतलब की कहल सकै छै, नैतिकता मतलब संकट मतलब मतलब कहऽके मिलतै? और संवैधानिक रूपसँ संकट, संविधान जे व्यवस्था छै जे अहाँके माने अथीमे चलि गेलहुँ की कहै छै अहाँके की कहै छै बहुमत यदि अस्पष्ट होबऽ लागल, माने अमूर्त होबऽ लागल, शंकास्पद भऽ गेल, तऽ अहाँके लऽ लेबक चाही। संवैधानिक नैतिकताके जे अथी छै ताहि हिसाबसँ हुनका लेल यदि संविधान व्यवस्था छै जे एते दिनसँ करऽके चाही, तऽ जखन फिरता लेलकै तऽ हुनका नया ढङ्गसँ माने ई करऽके चाही, ई छै। तहन अखन के नैतिकता देखल जाय मतलब जेनाकि अखन राजनीतिक सब मतलब विशेष अपने के जेनाकि सत्ता समीकरण हावी भेल छै सेहो कहके देख सकै सरकार समीकरण जेना अखन जे ई सरकार मधेसी प्रदेशमे अखन बारम्बार जे अपने के सरकारके समीकरणके हेतु तऽ समीकरणे पर चलिए रहल छै ने। तऽ गठबंधन सरकार समीकरणे पर होइ छै कि एकटा जे माने 4टा 5टा मिलके एकटा सरकार टीम एकटा बनेलक, ओ समीकरण बनाके सरकारमे गेल, आ दोसर जे बाँकी जे बचल रहै छै ओकरा जतेक घटैत रहै छै फेर चाहै छै ओहिमे से तानि कऽ अपना समीकरणके बनाकऽ अपन बना ली। ताहि दुआरे माने एकटा कमसँ कम विकासके लेल सेहो जरूरी छै कि प्रदेशमे एकटा माने स्थिर सरकार बने, कोनो एकटा पार्टी सरकार लऽ कऽ। बारम्बार जे अपने के समर्थन मतलब लऽ दऽ कऽ मतलब फिरता मतलब करनाइ, तऽ एकरा एकटा देखल जाय एकटा दृष्टिकोणसँ तऽ एकरा बार्गेनिंग पावर के रूपमे सेहो मतलब कहि सकै हँ। देखियौ दूटा चीज छै, देखियौ जखने अहाँ जनताके राजनीति करै छी तऽ स्पष्ट सिद्धान्त ओकर होइ छै, स्पष्ट सिद्धान्त होइ छै। या तऽ अहाँके सिद्धान्तके अनुकूल अइ तऽ अहाँ समर्थन करै छियै, आ सिद्धान्तके अनुकूल नहि अइ तऽ अहाँ समर्थन नहि करै छियै। लेकिन जखन अहाँ अवसरके राजनीति करै छी, स्वार्थके राजनीति करै छियै, तऽ सिद्धान्त रहि नहि जाइ छै। तखन तऽ अहाँ आइ माने अहाँ सिद्धान्तके राजनीति करै छी तऽ एक बेर जकरा समर्थन दै छै ओकरा समर्थन दैत रहै छी कि, आ अवसरके राजनीति करै छी तऽ अहाँ सङ्गे बात मिल गेल तऽ अहाँके हम दऽ देलहुँ, आ हमरा ई भऽ गेल जे अहाँ जैसे दै छी ओहिसँ बेसी हमरा केओ दोसर दऽ देत, आ मौका बनि गेल तऽ हम दोसराके दऽ देब। तऽ ई अनिश्चितता तऽ माने एहि तरहके संसदीय राजनीति एहि सेटमे जे होइते रहै छै कि एहि तरहके ईसब। जेना एकटा अपने साहित्य व्यक्तित्व सेहो छियै, कतेक एहिठाम देख रहल छी जे बहुत एखन नया पीढ़ी सब सेहो जे छै से अपना आपके मतलब कहै छथिन मतलब साहित्य से लिख रहल छथिन, बाजि रहल छथिन, तऽ की देख रहल छियै जे एहिठाम भविष्य छै अपने सबके, कतेक अखन मूल्यांकन जे छै से अपने सबके कऽ रहल छै? अब अहाँके भविष्य या मूल्यांकन अहाँके एकर अर्थ की है? एकर अर्थ माने माने आर्थिक लाभके बात छै, राजनीतिक संरक्षणके बात छै, सम्मान। अखन ताहि तरहके जे राज्य प्रदेशके एहि दिस ध्यान नहि छै कि प्रदेशके माने की कहै छै जे साहित्यकारके माने हरेक माने माने जनताके बात बाजऽवला जे साहित्यकार सब छै, नहि छै कि देश जनता समाज साहित्य तखन से छै कि साहित्योके ओना 2-3टा कोण अपन भऽ गेल छै। किछु लोग, किछु साहित्यकार सब साहित्यकारके नाम पर सत्ताके स्तुति केलहुँ, नेताके स्तुति केलहुँ, एकटा देवताके स्तुति केलहुँ, नेताके स्तुति केलहुँ, स्तुतिवादी साहित्य लिखैके छै, ओ अपन ओहो घुमैत रहै छै, तऽ हुनकर तऽ कोनो महत्व नहि छै। अब एकटा छै ओहि तरहसँ। दोसर ई होइ छै कि हरेक पार्टीके अपन एकटा साहित्यकारके खेमा होइ छै कि हरेक अपना अपना पार्टी जुड़ल छै। लेकिन साहित्य तऽ ई छै जे अहाँ जनता दुखी छै तऽ अहाँके साहित्य जे मे जनताके दुख अभिव्यक्त होबऽके चाही, आम जिन्दगीके पीड़ा अभिव्यक्त होबऽके चाही। तऽ एहि तरहके साहित्यकार ओ हमेशा की कहै छै कि राज्यके तऽ आलोचना हो, यदि ईमानदार राज्य छै तऽ ओ माने जनताके जे साहित्यकार छै तकरा ओ कर दै। तऽ एखन तऽ साहित्यिक क्षेत्र अहाँ देखियौ कि एकटा लऽ दऽ के एकटा प्रज्ञा प्रतिष्ठान बना देने छै, ओहो माने कामकाज नहि छै, ओहो बुझाइ छै नाम मात्रके एकटा संगठन बनिके रहि गेल छै, ओकर कोनो अर्थ नहि छै कि ओहो बेचारा जे ओकर प्रमुख छथिन ओहो कखन हमरा घिसका देत, ताहि दुआरे ओहो नेताके पाछु पाछु दौड़ैत रहै छथिन, सबके चाकरीमे लागल रहै छथिन। तऽ ई तऽ एहि तरहसँ छै। ताहि दुआरे होबक चाही राज्यके, लेकिन एते भेलाके बावजूदो राज्यके संस्कृतिके साहित्यके संरक्षणके लेल नीति पास करऽके चाही, योजना बनबऽके चाही, साहित्यकार सबके संरक्षण देबऽके चाही। ई बात तऽ छै। जेना अपने माओवादी भूमिगत राजनीतिक मतलब कऽ कऽ तकर बाद अपने डायरेक्ट छोड़ि देली, तऽ आगाँ इच्छा भेलै कि नहि फेरसँ जे एकटा कहियो मनमे हो उठै छै फेर जे राजनीतिक करबाक? देखियौ, माओवादी राजनीति करऽवला या कम्युनिस्ट राजनीति करऽवला ओ सक्रिय राजनीतिमे रहै चाहे नहि रहै, राजनीतिसँ दूर नहि भऽ सकै छै। ओ वर्गके राजनीति करै छै, ओ दुखी वर्गके कमजोर वर्गके राजनीति केने रहै छै। दोसर चीज छै कि अहाँके राजनीति करऽके मतलब अहाँके कि अहाँ चुनाव लड़बै कि नहि लड़बै, से बात छै कि अखनके अखन तऽ राजनीतिके अर्थ भऽ गेल छै चुनाव माने सत्ताके राजनीति। हम छै जनताके राजनीति करऽवला लोक, कहै छै कि हम आवश्यक यदि जनताके उद्देश्य ई हेतै तऽ हम सड़क पर सरकारके विरुद्ध फेर उतरि सकै छी, कहै छै कि आवश्यक पड़तै कोनो पार्टी सङ्गे मिलके सेहो सड़क पर उतरि सकै छी, आवश्यक पड़तै जनता चाहतै तऽ हम कतहु जा सकै छी। लेकिन हमरा लेल सत्तासँ बेसी जनता प्रमुख है, कि हमरा लेल जनताके हित प्रमुख है, जनतोमे जे सबसँ कमजोर वर्ग है हमर राजनीति ओकरा ओकरा लेल है कि। तऽ ताहि दुआरे आबऽवला दिनमे तऽ मने देखल जा सकै छै आगू जाके की होइ छै, अपना अपना जगह पर छै ओ निर्णय, ताहि हिसाबसँ। जनकपुर टुडे सेहो अपने भूमिगत पत्रकारिता ओहि समयमे अपने कऽ कऽ मतलब अथी कऽ देलियै, तऽ किया जे एकटा साहित्यकार जे छै से पत्रकार अखनो छथिन, कएटा रहल छथिन पत्रकारिता, तऽ किया ओ सम्भव नहि छलै जे अपने डायरेक्टे भूमिगत भऽ गेलै? नहि देखियौ, जे पत्रकारितो के अपन दृष्टिकोण छै, पत्रकार सेहो देखबै कि एकटा पत्रकार सत्ताके राजनीति करै छै। एकटा जॉन रेड नामके अहाँके पत्रकारके नाम अहाँ सुनने छी कि नहि सुनने छी? जॉन रेड एकटा पत्रकार, अमेरिकन पत्रकार रहै कि अमेरिकन पूंजीवादी देश रहै। जखन ओ वियतनाम पर हमला केलकै तऽ खुलिके कहलकै जे हमर सरकार जे से वियतनाम पर आक्रमण केलकै, हमर सरकार अपराधी की, ओ लिखलकै। ओ जॉन रेड सोवियत संघमे जखन क्रान्ति होइ छै तऽ ओहिठाम ओहूठाम चलि गेलै कि ओकर विरोधी रहै कि। तऽ ओ राजनीति जे माने तऽ पत्रकारिताके सेहो अंश छै कि जखन सौंसे देश माने एकटा चरम माने की कहै छै दमनमे, अत्याचारमे, अन्यायमे भऽ रहल छै, तऽ ओहन अवस्थामे एकटा पत्रकारोके तऽ ओहिसँ जाय पड़तै, तऽ ओ तऽ ओकरो दायित्व वहीके भीतरमे जाके पत्रकारिता। हम माने भूमिगत भेलाके बावजूद हम करैत की रही, हम पत्रकारिते करैत रही। हम ओहिठाम रेडियोमे रेडियो चलबैत रही, रेडियोके इंचार्ज रही, हम रेडियोके प्रोग्राम बनबी, हम पत्रिकामे लिखी, ओहूठाम तऽ हम पत्रकारिते करैत रही। जी, जेना अखन जे एखन सरकार जे अयलाके बादमे डायरेक्टली अखन जे देखल जाय तऽ ओना मीडिया पर बहुतेक ज्यादा मतलब जे कहै एकटा प्रहार कयल गेल कहि सकै छै जे, लेकिन अखन के जे पत्रकारिता अखन भऽ रहल छै तऽ ओहिके अखन कोन हिसाबसँ देख रहल छियै? देखियौ, अखनके पत्रकारिता अब किछु पत्रिका सब तऽ नीको काज कऽ रहल छै, किछु तऽ नीक, जेना अखने खास कऽ किशोर श्रेष्ठके अहाँ देखियौ, साफती छलियै माने पूरा पूरा चारू तरफसँ जक थक पड़ल छै जे मुँह बन्द करैके ओहि समय मुँह खोललकै कि खोलकै। एकटा ओहनो ओहनो पत्रकारिता एहिठाम छै कि अहूठाम छै जे चुपचाप भऽ कऽ माने की कहै छै बालनके प्रशंसामे गीत गबै छै, कांग्रेसके सरकार है देखो कांग्रेसके प्रशंसामे गीत गबै छै, कहै छै अखनो छै एहिठाम माने मधेशे प्रदेशमे अहाँ देखबै कि केओ सरकारके गीत गाबऽवला छै, केओ विरोधमे छै, केओ माने देखबै कि खरापो माने माने अपन हितमे माने नेता या सरकार कतबो खराब हो माने गुणगान करैत रहू कि कहै छै कि आ माने अपन माने ई दोसर चलि गेलै, उतरि गेलै, तऽ मने ओ नीको कऽ रहल छै तैयो विरोधे करू। तऽ ई दुनू दृष्टिकोण जे छै मने वस्तुतः पत्रकारिता एकटा मिशन छै कि जे कतबो ई मने कमर्शियलाइज भऽ जाइ, मिशनरी छै मने भऽ जाइ, लेकिन ओकर की कहै छै कि बैलेंस जे छै ने, पत्रकारिता बैलेंस कहियो नहि भऽ सकै छै। कि ओकर दायित्व कतऽ छै? ओकर दायित्व छै मूल तऽ छै जे देखै छै से बजै, आओर सङ्गे सङ्गे जनता दुःखमे छै तऽ जनताके साथ ठाढ़ होइ। कि ई पत्रकारिताके मिशन, ताहि दुआरे पत्रकारिताके ओ कहै छै ने एबीसीके बैलेंस्ड। ई अपन सरकार जे तरीका से अखन निर्णय लेलकै जे अखन मतलब प्राइवेट मीडिया सबके जे विज्ञापन नहि देबऽ के जे बात भेलैए, तऽ ई की वास्तवमे ई सरकारके निर्णय मतलब सही छै कि ई मतलब पत्रकार प्रतिके जे छै से एकटा प्रहार, मतलब हुनका जे मीडिया चाहबे नहि करी की? देखियौ, लोकतांत्रिक सरकार छै तऽ बुझतै की कहै छै कि लोक अखन माने एकटा सामान्य धारणा की छै कि लोकतंत्रके माने चारिम माने अंग जे छै से पत्रकारिता कहल जा सकै छै। तऽ राज्यके दायित्व तीनेटा पर नहि, चारिमा पर होइ छै। कि तऽ जे लोकतांत्रिक राज्य होइ छै ओ संरक्षण दै छै, ओकर विरोध जो करै छै तकरा बेसी रखै छै। एकटा तुलसीदास जी कहै छथिन ने, एकटा निन्दक नियरे राखिए, जे अहाँके निन्दा करी तकरा लगमे राखू जे कमसँ कम अहाँके कमजोरी बता रहल है। तऽ पत्रकारिताके काम हमेशा ही होइ छै। तऽ सरकार लोकतांत्रिक तऽ ओहि तरहसँ करै छै, लेकिन सरकार जखन डिक्टेटर भए जाइ छै, अथी भए जाइ छै। हँ, सरकार पत्रकारिताके नियमन करै कि अखनो पत्रकारिताके लेल मीडिया होइ, टीवी होइ, जतेक जतेक छै सोशल साइट सब होइ, सब जे एकटा मीडियम सब जे छै कि ई मीडियम यदि अराजक भऽ रहल छै, ओकरा कंट्रोल करू। पत्रकारिता फेक न्यूज सब लिख रहल छै, कहै छै कि मने मने अहाँके अनावश्यक झूठके अहाँके बदनाम कऽ रहल, ओकरा अहाँ ई करू, ओहि ओकरा ओकरा लए अहाँ करू कि। लेकिन जे सही पत्रकारिता कऽ रहल छै कि ओहि पत्रकारिताके राज्यके संरक्षण करऽ, ओकर जे कटौती कऽ रहल छै ओकरा ई करऽके चाही, मने ओकर संरक्षण करऽके चाही। जरूरी छै। आब अनंत मतलब कि अंतमे अपने जेनाकि अखन के जे देखल जाय तऽ मतलब कि राजनीतिक खेलमे सबसँ पीड़ित जनते छै, आ जनता के बाद अखन विशेष कहबै पीड़ित अखन सुकुम्बासी सब भऽ गेलखिन। तऽ एहिके जे निकास मतलब की भऽ सकैया? देखियौ, जनता जे कहली जनता सुकुम्बासी आ जनता फरक नहि छै, सुकुम्बासियो जनते छै। जनते अखन हँ, निश्चय निश्चय अखन हँ निश्चय। हमरा ई लगैए कि जे जनता जे ई छै कि मने मने जतेक राजनीतिक दल सब जनतासँ सम्बन्धित छै, जनता प्रति प्रतिबद्धता बुझै छै, दायित्व बुझै छै, ईमानदार छै, तऽ ओकरा अखन मने की कहै छै कि सुकुम्बासीके संरक्षणमे ठाढ़ होबाक चाही। सबसँ बड़का दुर्भाग्य ई छै, एहि देशके सबसँ बड़का दुर्भाग्य ई छै कि राज्य दमन, राज्य सत्ता दमनमे उतरल छै, मने ओ दायित्व बोधसँ हीन भऽ रहल छै, आ राजनीतिक दल सब जखन सत्तासँ निकलि गेल छै अखनो ओकरा बुझि नहि छै कि ओ राजनीति कहाँसँ करी। कि ओ जब ओहि कमजोर वर्ग ओकरे वोटसँ जे जीतित एलियै कि कहै छै कि वोट नहियो छै जनताके प्रति प्रतिबद्ध, ओकर एजेंडा कहै छै हम प्रतिबद्ध छी, तऽ सबसँ पहिने ओकरा ओहिके पक्षमे ठाढ़ राजनीतिक पार्टी सबके ठाढ़ होबऽके चाही। अखनो मुँह बन्द कऽ के बैसल छै, ई एकटा रहस्य सेहो छै। आ ई वर्गीय मिली भगत छै कि वर्गके ई क्लियर करै छै कि चाहे ओ सत्तामे रहल वर्ग होइ, धनिक वर्ग होइ, चाहे सत्तासँ बाहर रहल धनिक वर्ग होइ, ओ सब नेक्सस एके ठाम छै कि जने बजै छै कि ई तऽ ई तऽ ताहि दुआरे ई साबित करै छै। लेकिन ईमानदार जे राजनीतिक दल छै तऽ ओकरा होबऽके चाही, राज्योके चाही कि ओकरा कमजोर वर्गके ओकर जतेक भी नियम कानून बनबै ओकर सबसँ पहिने ओकर फायदा जे होबऽके चाही से कमजोर वर्गके होबऽके चाही। सब नियम मने न्यायशास्त्रके एकटा ई सिद्धांत छै जे मने एकटा निर्दोषके बचाबऽके लेल 100टा दोषी छोड़ऽ पड़ै तऽ छोड़ि दियौ, लेकिन अखन ई छै कि एकटा दोषीके बचाबऽके लेल 100टा निर्दोष पर अटैक भऽ रहल छै, कि पड़ाय भऽ रहल छै। तऽ ई स्थिति जे छै से राज्योके चाही कि अपन नीति केना कऽ बदलै, आम आदमीके परेशानीके पहिने बुझि ओकरा ओकरा ई करऽके छलियै सबसँ पहिने राज्य सत्ताके मने आर्थिक रूपसँ मने ई करऽके छलियै तऽ कमसँ कम जते मंत्रिमंडल छै, पार्लियामेंट छै, अनावश्यक जते खर्च छै ओहिके कम कऽ लेबै ओकरा चाही कि ओकरा ओ छै कि ओकरा सबसँ पहिने भ्रष्टाचारके कम ठीक करऽके छलियै तऽ ओकरा पाछूमे जे सचिव सब बैसल छै ओतऽसँ शुरू करऽके चाही, कि नीचासँ नहि, कि ऊपर से शुरू करैके चाही कि भ्रष्टाचारके मने शुद्धिकरणके अभियान शुरू करैके चाही, लेकिन सरकार उल्टा जा रहल छै कि एकर प्रभाव उल्टा जा रहल छै कि। तऽ ई राज्यके सेहो चाही कि ओहि दिस होइ, राजनीतिक पार्टी सबके सेहो चाही, अपन अपन भूमिका छै। राज्य सत्तामे छै, ओकर व्यवस्थापनके भूमिका ओकरा करैके चाही, ओ मने ओहि तरह संरक्षणके जिम्मेदारी ओकरा लेबाके चाही। सड़क पर जे राजनीतिक पार्टी सब छै या संसद से मने सरकारमे जे पार्टी सब, प्रतिपक्षमे जे पार्टी सब छै, ओकरा सबके चाही कि जनताके प्रति अहित तऽ नहि भऽ रहल छै कि ओकरा लेल ठाढ़ होबऽके चाही। तऽ ई दूटा दायित्व ई देश पूरा करी तऽ ओहिना सुखी भऽ जेतै ई देश। जी बहुत बहुत धन्यवाद देवल चाहबन सबके, हमरा सबके समय देलक। वास्तवमे जनता अहू बेरके सरकारसँ जे एतेक बड़का अखन जे परिवर्तन भेल देशमे, अखनो आशामे अछि जनता, आ जनता कखनो भी दुःख नहि मतलब पाबक चाही। आबो ओ सब चाहै छथिन कि देश नीक होइ, सबगोटा मतलब रोजगारी पाबी, बहुते आशा केने छथिन। लेकिन अखन देखल जाय तऽ फेरसँ प्रहार जे भेल छै ओ जनते पर भेल छै। तऽ ई प्रहार जे छै से जनता पर नहि होबऽके चाही। कमतीमे आगामी दिनमे आब किछु भी अगर होइ तऽ ओहिमे कमतीमे पहिले व्यवस्थित ओर लागी, इहे मतलब आग्रह करऽ चाहब। अखन के लेल से कार्यक्रममे सबके धन्यवाद। हम विदा, नमस्कार।